खा लै छी नहि तऽ छीन लेत फेर नहि खाए देत कते भूख लागल गए हाँ देखो तो ई बिस्कुट हमर उठा के लऽ आयल हना लाज लिहाज नहीं होइ छौ तोरा काम करे ना में नहीं पाते पाते ढूंढैत रह हाँ खा दिया ना केना करे छी बहुते भूख लागल है तुरंत खा दियो लाज नहीं छौ हाँ ई हम अपना ले बिस्कुट आनि के रखने रहू आ तकर बाद ई धोछी आनि के चोरा के कोना देख के खाए लगले छै मुंह में जे छै से ना कोन चीज करे ठोरे उखाड़ लेबक हमें काम करे भेबे कर छै गए एतै बैठल छै घर साफ कैलही खोल देने छली हमरा भूख लागल है कनि खा दिया ना भातो दिया ना खाए ला। पेटे में आगि लगा देबो बड़ भात खाइ छै सुत पहिले हमर झाड़ के बिछौन बिछा देलही हाँ आ हाँ आ कपड़ा सब ते के धोते तोहर नो कर दे ई सब जे पड़ल छलै कहलियो जे बाप के धोती खींच दिहे आ हमर साड़ी खींच दिहे आ से ओहिना तू पलंग के नीचा में घुसा देली है तोरा खींच खींच जो जल्दी धो कपड़ा कपड़ा धो ले आ सब साफ सुथरा कऽ के तकर बाद अहिया बचते दऽ देबो खाइ लए अखन हम खैबे नहि कैलू हन आ हमर से खैबे नहि केलक हन आ छौड़ी के पेट में आगि लागल छै जाइ छी जो ने जो ने कथी देखै छ तू कुलक्षणी तैने सौ दिन मरना होइले आ सौ दिन के जानवर हमरा ई छौड़ी के दऽ के गेल कहै छै जे जितना सौ दिन मोले एगो सौ दिन मरला दोसर सौ दिन तैयार छै एक बेर ई हरा शंखनी कहिया जे हमरा ला सामने से चलि जाए जे हम शांति रहब की करियै कोइ बरतुहारो नहि आबै छै जेकरा हम बियाह कऽ के हटा दियै कतौ जे छै से भेटतै रहए केहनो जेहन भेटै बुढ़वा भेटै जवानका भेटै गरीब अमीर केहनो भेट जेतै नंगरा लूल्हा कोइ भेट जेतै एकरा हम बियाह कऽ के हटा देबै केहनो नेंगरा लूल्हा कहिया कन्हा जेहन भेट जेतै गरीब अमीर बुढ़वा रहै जवानका रहै कि बच्चा रहै कोइ भेट जेतै एकरा हम बियाह कऽ के हटा देबै काल करतब ने सौ तीन मरि गेलै आ ई अपना जंगल के लऽ कऽ चलि जेतै रहए ने आ से रोकि कऽ गेलै छुतहरी तहिने देखो ने हाँ दो देखै छै आ तब कथी के कपड़ा खींचे लगलै नहि हाँ दो देखै छै कपड़ा जे छै से ओना बना दे नहि छलै तऽ डोल तै नहि छलै डोल चल पानि चला डोल में नीक से खींच हम आबै छियै नीक से खींच कऽ फलार दे सब साफ कर आबै छियै तहन खइने छुतहरी आइ हमर माय हेतै तऽ हमरा नहि एना करितै आइ हमर माय केना केना हमरा करै है खाइयो नहि दै है नहि कुछो नहि नहि चैनसँ रहऽ दैए तऽ हमरा मारिते गरियबिते रहै विधाता केना लिखला हमारो करम विधाता केना लिखला हमारो करम कखनो हमरा नीक बात नहि कहै अगे तू जे कहै छै विधाता लिखलक से अखन हम जाइ छलहुँ हमरा कान जे छै से फाटऽ लागल कथी लिखल बा विधाता के की कहबी जे हमर सौतीन जे छलै तोहर माय जे मरलो तऽ कहीं ने लऽ जेतो मारि कऽ हे विधाता केहन लिखलक टिटना लोड़ा तऽ पसार ले कि खेचबे कपड़ा मुख जानबै छथिन टोला मोहल्ला के सब तीन के बेटी तहिने जल्दी धो जल्दी जल्दी करै छियै तैयो मारे नहि जल्दी से करै छियै तैयो मारे दिन भगवान हमर धऽ देल हमर माय नहि एतै ने आइ हमर माय रहै तैयो हमरा एना करै जल्दी कह दै छियै नहि तऽ औतै तऽ फेर मारतै हमरा। अबै तऽ नहि है। पानियो नहि गाड़ के रखबै छौ ला मारतै, सब कुछ ला मारतै। अपना नहि धिया पुता ताहि दुआरे ओना करै। भगवान के नाम हमरा मायके लऽ कऽ चलि गेल। अपन माय अपने माय होइ। एको रत्ती दया धर्म के एकरा हमरा लग पता नहि जे हम केना के की करू नहि करू। दे दे राम दिला दे राम, देने वाले सीताराम। दे दे राम दिला दे राम, देने वाले सीताराम। दे दे राम। मलकिनी, दू चारि रुपया दऽ दिअ ने, बहुत दिनसँ भूखल छी। लिअ खाउ। बिस्कुट देलियै हन। हँ खाउ। एहन जे छै से बुद्धू आ एहन भिखारी कतहु नहि मिलतै। इएह हमरा संजोगसँ मिल गेलै। हमरा महात्मा कहलकै रहए जे तू अपना गेटसँ निकलिहे आ जे तोरा जे छै से नजरमे मिल जेतौ ओकरासँ तू अपना बेटीके बियाह कऽ दिहे, सौतीनके बेटीके। इएह मौका छै, इएह मौकापर जे छै से झुलनी चौका मारि ले, मारि लै छी। सुनू ने। की? अहाँके कोइ नहि यऽ माय बाप? कोइ नहि है, अनाथ छी। अनाथ छियै? भीख दुख मांगि के दू चारि रुपया 10 रुपया भरि दिन में 50-100 रुपया हो जाइ है तऽ खा के आर कतौ सुति रहै छी। अच्छा, आ घर दुआर कतऽ यऽ? घर दुआर नहि है, जते धर तते घर। ओ नहि यऽ? तऽ शादी भेल यऽ? नहि, हमरा से के करतै शादी? भिखारी से के करतै? आहा। जेकरा अपने खाय के ठिकाना नहि है, नहि रहै के ठिकाना है, ओकरा से के करतै बियाह? ठीक है मलकिनी, हम जाइ छी। रुकू। बाप रे, एकरा घर दुआर नहि छै, आँय, अनाथ छै आ कुमारे छै। एहने मौका छै जे छौड़ीके सटा दै छै, रन बन जहाँ कतहु लऽ जाउ, कतहु मारि दू, बस एहन मौकाके नहि छोड़ैके छै। सुनू ने, अहाँके कोइ नहि छै से शादी करै लए तैयार यऽ? के करतै हमरा सब, अहें जानियौ ने। अहाँ एतेक सुन्दर छी बालक, एते हट्ठा कट्ठा, आ तब जे छै से नहि अहाँके शादी। हमरो पास एगो लड़की हमर बेटी छै, हम अहीं सनक लड़का के तलाश में रहिए। अहाँके पास बेटी है तऽ अहाँ कोनो राजकुमार से न करब कि हमरा ऐसन भिखारी से थोड़ी करबै? कोई अपन बेटी के थोड़ी भिखारी से कोई करबै है गरीब घर में? एहन बात नहि कहू। किया तऽ राजकुमार से जे करबै तऽ हमरा बेटी के नसीब में कोई सुख नहि लिखल छै। हमरा बेटी के नसीब में इएह लिखल छै जे कोई जे रोड पर चलैत भिखारी एकदम गरीब, ओहिके साथ हम जे छै से ओकरे साथ हमरा बेटीके शादी रचेबै, तखने हमर बेटी सुख शान्ति रहतै। तब अहाँके अपन बेटी नहि होत ताहि दुआरे एहन बारेमे सोचि रहल छी। कोई अपन बेटीके दलदलमे नहि धकले। ई केना जानै छै? नहि नहि, एहन बात की अहाँ बाजै छियै? हम माय छियै, अहाँ अपना बेटीके बारेमे जे छै से कहबै एहन नीके ने सोचबै। हमर बेटी नहि छै तऽ पड़ोसीके बेटी छै, एना अहाँ नहि बाजू। अहाँके नहि विश्वास होइए तऽ चलू हमरा घर, बात हमर मानू। ठीक है, चलै छी, लेकिन बादमे फेर नहि कहब जे घर नहि है, दुआर नहि है, ई नहि है। नहि, से बात तऽ अहाँ सब एखने पूछे लेलहुँ हन, तऽ हमरा दिक्कत कोन बातके हैत? चलू देखिए। दे दे राम दिला दे राम, देने वाले सीताराम। एते पर बैसू हम। बैठू, अपना बेटीके लऽ कऽ आबै छी। अहाँके विश्वास नहि यऽ तऽ अहाँ सभटा जे छै से बात एखने अहाँ करतूत देखबै। बैठू, आबै छी। जल्दी आउ कनि। हमरा कुछ समझमे नहि आबै है, कुछ समझमे नहि आबै है। भिखारी से केना बियाह कराबू अपना बेटीके? हमरा बुझा जरूर कोनो दालिमे काला है। कहाँ गेलियै? आबि रहल छी, आबै छी। दे दे राम दिला दे राम, देने वाले। सीताराम, मेरे सिर पे रख दो बाबा, मेरे सिर पे रख दो बाबा अपने ये दोनों हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का हमरा विश्वास साथ। नहि होइ छौ। कथी एतेक सुन्दर जे छै, एतेक अमीर छै, तू हमर बात समझ। तू कहै छी जे नहि नहि माय, हमरा जे छै से नहि एहि लड़कासँ शादी कर। एगो बात नहि सुन की? एकरा एतेक धन दौलत छै जे पुलिसके डरसँ एहन भेष पकड़ि लेलकै हँ आ ई गाँव गाँव जे छै से अयलै हन घुमय लए। हमरा सब पता छै। ओहि दिना जे तोहर बाबू हम जे गेल रहियै मोटरसाइकिलसँ घुमय लए जाइ छलियै, जानै छलही ओहिठाम ई रोड कतमे अपना गाँवके बगलेमे नहि छौ, 3 मंजिला कोठा छै एकरा। नहि गे माय, ओ देखी तऽ भीख मंगा सन के लोग है। गे भिखारी नहि छै। करबो नहि। गे सुन ने, आइ तोरा लेल हम हिते नहि समझै छियौ। एकरा साथ जे बियाह भऽ जेतौ तऽ तू राजकुमारी बनि जेबही आ एहन घर घर एहन तोरा मिलबो नहि करतौ। तऽ ताहिके लऽ कऽ हमर बात तू मान जा। आ सुन ने, ई जे अगर पुछतौ आर जे अपन माय छियै के सतबा, तऽ तू कहियै हमर अपन माय छै। आ मान दान का सुन, एको बेर जे अगर बजलीही जे हमरा ई कहै छलै आ जोरसँ बोलै छलै, तऽ फेर अगर नहि तू तैयार हेबही तऽ रातिमे सुतबही तऽ हम घेर कऽ लल्लीके दबा देबौ। लेकिन तू कहबही ने हमर अपन माय छियै? गे माय गे। कहबही ने, कहबही ने? आँय, झूठ नहि ने बाजबही? नहि सुन, नहि हमरा एकरा से तू नहि कहिया तोरा झूठ अखन बजैके छौ। कहिया तू हमर माय छी, हमरा कुछ नहि कहै छै। सच सच बोलबही ने? चलिया, चुप चुप। देखियौ ने, अहाँके विश्वास नहि है, देखियौ हमर बेटी अयलै। उठू। अहाँके माय है? हँ, अहाँके नहि यऽ तऽ अहाँ पूछि लियौ। अहाँके अपन माय है? पुछियौ अहाँ। आँय, अहाँके मन से बियाह करा रहल है? हँ, देखियौ, हम अहाँके चलू, कहै छी ठीक। झूठ छै। हम पसन्द छी ने? देखियौ, अहाँके फेर विश्वास बाद में नहीं कहब। नहि एहि दुआरे जाउ। कि हमर कोनो ठिकाना नहीं है। आई वहाँ, काल्हि वहाँ, परसू दाइ, वहाँ। एना के ले। भीख दुख मांगे छी, अपन जिंदगी काटे छी। घर कोई नहीं है, ने घर है ने दुआर है। गे बा, तोरा चुप नहि गे। जेहन कहलियौ नीक छै। बाप रे बाप, जल्दी एकरा बियाह कऽ के छोड़ी के एतऽसँ हटबै छी, तकर बाप आबि जेतै तऽ हम पकड़ा जायब, तऽ बियाहो नहि हेतै, हमरा चारि चोरी के मारि मारतै। सुनलियै? की? ई सब राखू ने, राखू, लिअ सिन्दूर। कहियो ने बैसले। अहाँ पहिले सिन्दूर अहाँ दियौ, तकर बाद बात हेतै। तऽ बैठते तब ने। गे नहि करबो गे, केना करै छी गे? बैठ तू, एतऽ बैठ। ई राखू, लिअ ई लाउ, लाउ, रखै छी। सीता उघारे लियो मांग सिन्दूर लियो ना, सीता उघारी करै छी गे? लियो मांग सिन्दूर लियो ना। कै बेर दिए? आँय, 5 बेर दियौ ने। हँ, चलू, बहुत बढ़िआँ भेलै। अरे बर रे जतना से हम गौरी दाई के है फसालो, हम सिया दाई के है पोसालो, से हो गौरे रमने ने जा अरे मिली लियो झूली लियो मैया हे माधव, मैया हे माधव, आजो दिया जाइ छै ससुरा। गे नाम नहि जेबो ओकरा संगे। गे, चुप। अहाँ की देखै छी? जाउ ने, मुहूर्त निकल जेतै आ फेर अहाँ आबैत रहू, जाउ। गे मैम, नहि जेबो गे। केना ई हाथ करै छी पकड़ू। गे? ओ हाथ लाउ, ओ हाथ लाउ अहाँ। ओ हाथ लिअ, हाथ में लिअ, जो। नहि जब हम के माय कथी लए हमरा भगाबै छी गे? भगा एहिना होइ छै ने, बियाह होइ छै। जो, सुनू ने, आब अहाँ लेहमान हो गेलियै। एकरा साथ जाओ। बाप रे बाप, ई काल हमर जे छै से भागल। हमरा इएह उपाय हम सोचै छलहुँ, कतऽसँ जे छै से कोन घेघा बतहा नेंगरा बुढ़वा जुआन भेटै जे हमर सौतीनके बेटीके हम निमारि दौं। जो भने ने एकरा ने घर छै, ने दुआर छै, ने बाप छै, ने माय छै, कोइ छेबे नहि करै। आब जहाँ मन हेतै तहाँ अपन लऽ कऽ गेलै आ रखतै, चाहे मारि देतै, चाहे कतहु जेतै। आब हमर जान तऽ छुटकारा भऽ गेल। आब ओकर बाप अयतै तऽ कहतै हमर बेटी कतऽ छै? तऽ कहबै हम किया ने गेलियै। गेलै हन कोनो संगी सहेलीके अङ्गने अङ्गने हम मना करै छियै, तऽ ककरा अङ्गना गेलै कि कतऽ गेलै? हमरा थोड़े अहाँके बेटी बेकहल अइ? हमरा कहलमे यऽ अहाँके बेटी तऽ बेकहल यऽ। जोगे सौतीनके बेटी जो।